सभीके गोर लागै छी। आओर हमर पूरा वीडियो अहाँसभ देखब। अजुका वीडियो जे अइ ने, अहाँके पूरा शरीरके रोइआँ ठाढ़ कऽ देत। जे केओ सन्तानवाली छी, सभके रोइआँ रोइआँ ठाढ़ भऽ जायत। बहुत दुःखक भरल कहानी अछि, बहुत दुःखक। जखनसँ हम सुनलहुँ हेँ, ई हमरा ग्रुपमे ई लेटर आयल, सुनलहुँ हेँ, पढ़लहुँ हेँ, तऽ हम बहुत दुःखी छी, मतलब बहुत कष्ट भेलए। ताहि दुआरे अहाँसभ जे वीडियो देखब तऽ पूरा फुल वीडियो देखब, आधेपरसँ नहि काटि देबै। आओर देखियौ जे बेंगलौरमे छलथि हेँ अतुल, अतुल सुभाष कऽ कऽ लड़काके नाम छनि। बेंगलौरमे ऑल फैमिली रहै छलथि हेँ। 2019मे हुनकर शादी भेल छलनि हेँ आओर लड़का इंजीनियर छलखिन हेँ। ठीक, तऽ डिग्रियो हुनकर ठीक छलनि हेँ, से तऽ बुझि गेलियै। इंजीनियर लड़का छलखिन, देखैयो सुनैमे बहुत हट्टा कट्टा, बहुत नीक छलखिन हेँ। आओर 2019मे हिनकर शादी भेलनि। भाग्य एहन जे कि भऽ सकैए 2 साल 4 साल ठीक रहल हेतनि, तऽ हुनका दूगो बच्चा भेलनि। ठीक, दूगो बच्चा भेलाके बाद अहाँके जे अपन दुनू मियाँ बीबीमे की लऽ कऽ नहि की लऽ कऽ खटपट भेलनि, एतेक तऽ हम नहि ओतेक अथीमे रहलहुँ जे पूरा जानकारी लऽ लैतहुँ, किएक तऽ हम सुनबे केलियै। ई कहानी एहन छै जेकि हम बहुत अथी भऽ गेलहुँ अपना आपमे। हमरा पूरा देह सुन्न भऽ गेल आओर सदमा लागि गेल। जकरा लोक सदमा कहै छै, ओ सदमा हमरा लागि गेल, बुझलियै? तऽ अतुल सुभाष जे छथिन से हुनकर शादी भेला, कहबे केलहुँ, 2019मे भेल छलनि हँ। दूगो बच्चा हुनका छलनि हँ। ठीक, एकर बाद कनिआँके लऽ कऽ की खटपट भेलनि, नहि भेलनि, पता नहि। लड़कीसँ छूटा छूटी भऽ गेलनि। ठीक, जँ छूटा छूटी एहन भयङ्कर भऽ गेल छलनि हेँ जेकि ई बात अहाँके कोर्ट तक चलि गेल छलैए, बुझलियै? तऽ आमो आदमी बुझतै जे आइ कोर्ट तक गेल छलैए, तैँ अहाँके मतलब तलाक तलाकके बात भऽ गेल हेतै। तैँ भेल हेतै जेकि भाय, अहाँ जे कमाइ छियै ताहिमेसँ आधा पैसा दियौ बच्चाके लेल, बुझलियै? एतऽ सवाल ई एलै जे अहाँ बच्चाके लेल आधा पैसा दियौ। अतुल सुभाष जीके ई चीज कहल गेलनि। लड़कीके ओकील जे रहथिन से कहलखिन, बुझलियै? तऽ कहलखिन, तऽ लड़काके जे ओकील रहथिन ओ कहलखिन आओर लड़काके कथन भेलनि ई एके जगह। लड़काके कथन ई भेलै जेकि जखन हमरा बच्चासँ बात नहि होइए, बच्चाके हमरा लग नहि आबऽ दैए, हमर बीबी हमरा घरमे नहि रहै छथि, तऽ हम पाइ किए दिअनि? दोसर नम्बर बात इहो छलैए जे लड़कियो मतलब अच्छा खासा जॉब करै छलथि हेँ दिल्लीमे। ओहो लड़की बेरोजगार नहि छलथि हेँ, रोजगार छलथि हेँ, कामयाबी छलथि हेँ। जैँ कामयाबी छलथि हेँ तैँ शान छलनि हेँ। नीतीश ओ कऽ देलखिन हेँ लड़की सबके जे दू अक्षरके ज्ञान जे देबऽ लगलखिन हेँ ने आ बहुतो नॉलेज जे देबऽ लगलखिन हेँ ने, ताहि दुआरे लड़की सब जे आइ काल्हि छै ने जे लड़केके डसै छै। तऽ ई चीज कनि नीतीशोके समझबाक चाही जे लड़की देखियौ केना डसि रहल छै लड़काके। जे बात छै, आइ हुनके बरादरीके, मतलब लड़काके डसलकै तऽ हुनके अथी भेलै ने, कष्टवला बात भेलै। हुनकर बेटाके डसि लेलकनि, कम भारी बात नहि भेलै। तऽ अतुल सुभाषके साथे ओ लड़की की केलकै बुझियौ? कहलकै ओ मतलब एतेक इंजीनियरिंगोमे बढ़िआँ इंजीनियरिंग छलथि करैत जे एतेक कमाइ छलथि हेँ। बेंगलौरमे ऑल फैमिलीके साथे, माँ बाप सबके साथे रहै छलथि हेँ। खर्चा बर्चा बाँटिके, मतलब किरायावला रूमपर रहै छलथि हेँ। ओ रूमो किरायेके छलनि हेँ हुनका बेंगलौरमे। तखन हुनका 40,000 रुपैआ महीना बचै छलनि हेँ, बचत छलनि हेँ। एहन लायकके ओ बच्चा छलखिन हेँ अतुल सुभाष जी, बुझलियै? तऽ ई लड़की की कहलखिन जे हमरा बच्चाके खर्चा आधा पैसा 40,000 रुपैआ अयबाक चाही मंथली, बुझलियै? एहि परमे अतुल सुभाषके बहुत भयङ्कर झटका लागि गेलनि। झटका लागैत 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 ओ ई बुझलखिन जे ई आबो हमरा लग नहि आयत। किया नहि आयल? ओकर बाद ई हमरासँ पैसा मङ्गैत, एकर मतलब छै ई पैसा चिन्हैए, ई हमर प्यार किछु नहि बुझलक। लेकिन नारी शक्ति ककरा कहै छै? ई जे केओ अपन बेटीके जन्म दै छियै तऽ ओ शिक्षा पहिले दऽ देबै। कतबो अहाँ इंजीनियर लड़कीके बना देलियै ताहिसँ की? लेकिन ककरो हाथे जे हाथ जोड़ाबै छियै, ककरो साथे जे अपन बेटीके विदा करै छियै, तऽ विदा करैसँ पहिले एतेक शिक्षा जरूर एक लाइन की कहै छै, पहिल शिक्षा माँ दै छथिन। पहिल शिक्षा कोनो बच्चाके, लड़का या लड़कीके, माँ दै छथिन। माँ शब्द बहुत पैघ अछि। लेकिन ओहि लड़कीके, अतुल सुभाष जीके जे बीवी छलनि हेँ, हुनकर माँ एहन, मतलब आब की शब्द कहू, सभके माँ भेलखिन, एहन शब्द नहि बजबाक चाही, लेकिन ओ काजे एहन कयने छथि। बहुत खराब माँ छथि जे अपना बेटीके ओ एहन ज्ञान नहि दऽ पेलखिन जे हसबैंड कोन चीज होइ छै, एगो लड़कीके कोन कोन रोल लेबऽ पड़ै छै। ई चीज समझ के दै छै? माँ दै छै। जहन बेटीके डोली जाइ छै ने नैहरासँ, हमरा अहाँमे जे बियाह होइ छै, बियाह किया होइ छै समाजके सामने? इएह दुआरे ने होइ छै कि पक्का ठोकल जे नहि, हमर बेटीके दुल्हा ई छथिन, ई आइ हाथ पकड़िके हमर पूरा मतलब टेंशन दूर कऽ देलथि। कतबो इंजीनियर अगर ककरो बेटी छथिन, दरभंगा साहेब जे लोक कहै छै अपना सबके, दरभंगा साहेब, ओहो अपना बेटीके नहि रखलखिन। की हुनका औकात नहि छलनि हेँ? हुनका की के कमी छलनि हेँ से बताउ? लेकिन किया नहि रखलखिन? ई परम्परा रिलेशन भइए आयल छै। एगो रिश्ता एहन परम्परा छै, बुजुर्गेसँ ई भऽ रहल। इएह एकटा पीढ़ी एहन अछि जेकि बुजुर्गवला अपन सबके चलि रहल अछि, जेकि रिश्ता, ककरो हाथ पकड़नाइ, ककरो मजगूती। जे अपन बेटी हम अहाँके दै छी, धन दै छी, बहुत पैघ दै छी, ओ धन अहाँके एहन दै छी जेकि अहाँ घरके बरकति करत, बड़का बनायत, बहुत नीक शिक्षा देत, सब परिवारके सम्हालि कऽ राखत। कतबो इंजीनियर कलेक्टर बहुत लोकसँ एहि लाइनमे हम जहियासँ एलहुँ तहियासँ मिललहुँ हेँ, बहुतो एहन एहन लेडीज छथिन, एहन एहन कनिआँ छथिन, पढ़ल लिखल डॉक्टर पैघ अफसर, लेकिन हुनका नहि रहलासँ सासुरमे देखलियै एहन एहन औरतके जे नौकर राखै छलै सास, लेकिन ओ लेडीज सब जे डॉक्टर छथिन, जे इंजीनियर छै लड़की, ओ कहै छै नहीं मम्मी जी नौकर किस लिए रखेंगे आप, हम किस लिए हैं, जॉब करते हैं इसका मतलब क्या। पूरा घरके भार उठबै छै, ओ भेलै नारी, ओ नारी शक्ति भेलै। ओहि नारीके जयकार करबाक चाही जे बताउ जे ओतेक ओतेक पैसा पेमेंट ओ महीना उठबै छै, लेकिन नौकर हटा देलकै, अपना सासुके कहलकै नहि रहऽ दियौ। एहनो महिला अपन धरतीपर अछि, लेकिन ई माय जे छथिन से घरके फुटबैवला बहुत रहै छथिन अपन स्वार्थके लेल, जे बेटी कमायत, हम बेटीके कमाइ आओर बेटीके मेहनतसँ अपन बेटाके घर ऊपर कऽ लेब, आओर जाहि बेटीके हम अङ्क लगा देलियै तकर घर बर्बाद कऽ दियै, ओकर घर उजड़ि जाय। आइ सएह भेलै। एहि घटनासँ की केलथि हेँ अतुल सुभाष जी, अतुल सुभाष जी अपन देहान्त भऽ गेलथि हेँ, मतलब अपनेसँ अपने कऽ लेलथि हेँ एना देहान्तके अपन अन्तिम अथी कऽ लेलथि रातिमे। जे सोचियौ जे हुनकर जिन्दगी स्टार्टे भेल छलनि हेँ, कोनो ज्यादा उमरोके नहि छलखिन हेँ, स्टार्ट जिन्दगी छलै, दूटा बच्चाके जन्म देने छलखिन हेँ बेचारा अतुल सुभाष। हुनकर की सपना छल हेतै जे हम बच्चाके केना आगाँ बढ़ायब, हम अपन घर केना बसायब, की करब नहि करब, बहुत रङ्गके सपना रहै छै। आइ अतुल सुभाष माँके ऊपर की बीतैत हेतै। अरे ओ लड़कीके माँ ओतेक बड़का पागल छलै जे नहि बुझलकै एगो माँ छी हम, ओहिना ओहो अतुल सुभाषके माँ छै। अगर किछु हमर जमाए कऽ लेत तऽ हम ओकर माँके ऊपर की बीततै। आओर हमर जमाए की कोनो देखियौ भङ्गेरी गजेरी माँके देखै छियै, जे जकर बेटा भङ्गेरी गजेरी छै, अपन बिहारमे एहनो बच्चा सब छै, हर जगहपर एहन बच्चा छै जे भङ्गेरी गजेरी ज्यादा छै। एहन कलक्टर इंजीनियर तऽ 10टामे मतलब 90टामे 10टा अछि नीक, ओहि नीकके साथे एहन कऽ मतलब भगवान ओकर कपारमे की लिख देने छलै एहन।